छै तऽ मनसा फोन नहि उठा रहल यऽ आ एतऽ सब हमरा तगेदा पर तगेदा करैए सभक पैसा रखने यऽ अपने आबैए आ बैस रहैए 2 महीना 4 महीना गाँवमे आ सबके गिर लैए तकर बाद चलि जाइए। बुझै छै तगेदा जकरा करतै तकरा ने, हमरा कोन यौ। बजे दोकान पर किया नहि आबै छियै? हँ यौ, दोकान पर नहि आबै छी बौआ यौ, दिमाग खराब भेल यऽ बुझलहुँ तऽ घरके टेंशन आ ऊपरसँ सबक रखने छियै तकर टेंशन, कर्जाके टेंशन। तऽ वही हम किया पैसा दोकान लेला पर मे आ दोकानो पर नहि आबै छै ना, उधारी वाला जे पैसा है ओहो नहि दै छियै। हँ तऽ नहि देलहुँ जे पैसा तऽ अखन हमरा पास पैसा नहि यऽ। जायब अहाँके दोकान पर तऽ देबै सामान? हँ, देबै उधारी सामान से? केना केना देबै? पिछला देबे नहि केलियै। तऽ तखन हम की करी, लऽ कऽ दोकान देखै लए आयब? पिछला नहि देलहुँ, नहि भेल हँ तेँ नहि देलहुँ। तऽ उधारी लेके बैठ गेलै ना, एक सामानो लेला नहि आबै छै हँ? हमर जे मनसा छै ने बुझलहुँ, आबि जाइ छै तऽ बैस रहै छै आ सभक कर्जा बर्जा कऽ लै छै, चाटि लै छै, तकर चलि जाइ छै। ओहे टाइममे अहाँके कहै छलै कि नहि लू एतेक उधारी, कमौआ हँ? घरवला छै हमर बड़का। हँ बौआ, हम दे देब, दे देब। कहाँ अरे दै हम छियै? की जान गेलियै जे हमरा घरवला एहन करतै? हँ, जे हमर घरवला दुश्मन निकलतै, हमरा की पता। तऽ कहिया देबै पैसा? हँ? दऽ दे पैसा, देखै छियै, रुकि जाउ। जे एते दिन रहल 2 महीना आओर रुकि जाउ। 2 महीनाके अन्दरमे जे नहि मनसा पठेतै तऽ हम कोनो ने कोनो अथी कऽ आब माने आब 2 महीना हम रुकिए ने? अखन नहि अहाँ टाइम लेलियै तऽ 15 दिन के टाइम, 1 महीना भऽ गेलै, फेर कहै छियै 2 महीना। नन्ने रहौ 15 दिन का टाइम से बुझलहुँ, लेकिन नहि अखन नहि यऽ कोनो। ई तऽ नहि छै हम घर घरारी छोड़ि कऽ चलि गेलियै। हे, गाँव छोड़ि के कोइ नहि जाए, घर घरारी कोइ नहि छोड़ि के जाए। तऽ दऽ देब ने अहाँके हमरो जे पैसा। टाइम पे अहाँ पैसा देबै तऽ हमरो दोकान वाला बात आइ है ना। एते दिन रुकलियै ने। हँ, आइ 2 महीना से जे रुकल छै तऽ 2 महीना आओर हमरा दिअ। आब 2 महीना, आब कते दिन हो गेलै अहाँ कहियौ तऽ? अखन नहि यऽ हमरा संगमे, रहिते तऽ हम कोन झूठ बाजै छी? हँ? आ कि हमरा कोनो शौक यऽ जे लोकक लऽ कऽ हम बैसल रही निश्चिन्तसँ? हमरा बुझलहुँ राति राति कऽ नींद नहि होइए। हँ राति तऽ हम राति कऽ ज्यादा भरि दिन भरि नहि राति रुकब, जागले 1 महीना रहै मे हमरा छी। पैसा दियौ। अखन नहि यऽ बहुत पैसा, 1 महीना नहि 2 महीना अहाँ रुकि जाउ। जँ 2 महीनामे नहि देत तऽ हम अहाँके कोन ने कोन जोगाड़ जेबै नैहर से आनि कऽ दऽ देब हम अहाँके। माने ओहोमे हमरा माने अहाँके विश्वास नहि कि 2 महीनामे होतै कि नहि होतै? हँ आ भाय, विश्वास जे नहि यऽ अहाँके तऽ विश्वास राखबै तखने ने यऽ। कोनो हम पचा लेलहुँ? आइ तऽ विश्वास है कि तऽ खा रखलहुँ कि लेलहुँ? 2 महीना से हँ? इंतजार तऽ 2 करै छी। महीनासँ अहाँके हम भागि गेलियै एतऽसँ। ओहो टाइममे अहाँके कहै से छलै कि कहू भौजी ने। नहि लू, नहि लू उधारी ओतेक। एगो अहीं टा के दोकान यऽ जे अहाँ सब एना बाजै छियै से? हँ, अंतिममे ने दुनियामे बजै छी। देखियौ, गाँवमे बहुते दोकान छै। ओतऽ हम एहि दुआरे अहाँके दोकान से लेकर, अहाँके लग पासमे दोकान छै तऽ ताहि दुआरे। हँ, तऽ वएहसँ लेके बैठल छी, नहि दै छी उधार? हँ? हँ, नहि देब, बचा लेब अहाँके पैसा। अहाँके पैसा खा कऽ मरि जेबै हम। अभी कथी हम सोचू जब पैसे नहि दै छियै? हँ तऽ जाउ, जहिया हेतै तहिया दऽ हँ तऽ देब। ठीक है, हम 2 महीनामे आयब, हमर पैसा लैए के जायब हम। खाली टाइम लै छी अहाँ। अरे दऽ देब अहाँके पैसा, बुझलहुँ? पैसा पैसा धमकी नहि दिअ एते। हम एते धमकी ककरो बुआ यौ सुनबो नहि करै अरे छी। अहाँके हम धमकी ओ दै तऽ छियै? हम घरवला ओहन छै ताहि दुआरे। माने हम कर्जा मांगे ला आयल बुझलहुँ? अहाँ से? सएह तऽ कहि रहल छी, हमर घरवला ओहन छै तऽ ताहि दुआरे अहाँके सुनि रहल छी, नहि तऽ दोसर लोक रहितै ने तऽ सीधा टांग पर टांग चढ़ा कऽ चीर दैत। हँ तऽ ज्यादा बोलू नहि। बुझलहुँ? हँ किया, की करब? अहाँ से माने की कर्जा करब? मांगे बाजब ला। कहियौ। हँ, कर्जा मांगे लेलहुँ, कर्जा मांगे लेलहुँ। हँ तऽ ठीक है, जाइ छी, 2 महीनाके बाद हम आयब। जाउ, हमरा जहिया हैत तहिया देब बाबू।